निभान। ओ बाबूजी। कहलहुँ देखू, अहाँ से भीड़गर काज तऽ होइ नहीं है एखन, आ कोई भी मिस्त्री अहाँ के रखे के लिए राजी नहीं है, से तऽ कियाकि सही। ओहि हिसाब से हाइट नहीं नहीं है। नहीं, कि नहीं, कोई भी नहीं। काम कऽ लेबै अहाँ। ताहि दुआरे छठि पाबनि के दिन छै। हाँ। हम सोचलियै कि अहाँके कोई रोजगार खोलि के दऽ दू, अहाँ ओतऽ पर बैठ के बेचब। ई केला के अथी घौर या टाब नेमो अहाँ आ दाइ के दुकान पर बिठा देने छियै, है ना? ओतऽ उखिया रखने है, छिट्टा रखने है, घैला रखने है कन, बुझलियै? हाँ। ओ सबके बेचे के है कन। अरे पाबनि सन के दिन में पैसा रहत हाथ में तब ने कुछ करबै। पैसे पर तऽ सब कमाल होइ छै। हाँ हाँ, ताहि दुआरे देखू, आ कोई उधार जे मांगत हाँ। तऽ एक पैसा के उधार नहि दिए के छै, बुझलियै? पाबनि सन के दिन में केओ उधार नहि दै छै। ठीक छै। अहाँके समझा देब, ओना कऽ के उधार देबै ने, केओ कहत मूड़ी लगा के रहि जाए तैयो नहि दिए के छै। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ। देखियौ, छिट्टा बेचै छियै, छिट्टा ले जाय जाओ, कोनिया ले जाय जाओ, डगरा ले जाय जाओ। देखै छियै कलश छै, कोन कलश घैला छै, इहो सब बिकै छै। लऽ जाओ अहाँ सब। कुसियार रखने छियै, आबै जाय जाओ, जल्दी से आबै जाय जाओ। देखो तऽ हमरा ई बोहनियो नहि भेल एखन तखनी। चलू। कखनी से आबै दाइ, जाय। ये हाँ बुच्ची। बाबू, हाँ बाबू। बिकलौ कि नहि कुछो? नहि बाबू, एखन नहि बिकलो बोहनियो। अच्छा। तक नहि बिकतै। भेल। बिकतै, उठा, पकड़ ले, पकड़ ले, बिकतै। धरो, धरो। अब कस्टमर के समय भऽ गेल हन आबे के, बुझल? हाँ। ई ला घर अपने में से कटलिए हन, कहलिए कि बेच के। हाँ, अपना में छलै ने पोखरी भीड़ पर। हाँ। ओतऽ काटि लेलिए हन। फेना काटि लेबै। हाँ। पबनी में जहाँ कुछ निकलि जेतै हाँ। पैसा। आ हे, ई सब बढ़िया तरीका से बेचे के छै, बुझल आ कि नहि? बाबू, तऽ इहो नेबो तऽ अपने गाछ में छलै फड़ल। हाँ, निमान के हम समझा देलिए हन, केकरो उधार नहीं दिए के छै उधारी। अच्छा, ठीक। बुझलिए? ठीक। चल नमहान, बैठू। चल बेटी, छोड़ दाग नमहान के, नमहान बेचथिन। अच्छा। चल घर चल। ठीक छै, चल तऽ। नमहान। हाँ। ठीक है ना? हाँ। अरे कुसियार अहाँ के 100 रुपये के जोड़ा दिए के छै, 50 रुपया के एगो। ठीक क्या छै। गो? एगो देबै। 50 रुपया के। आ ई कते के देबै? 100 रुपया के एगो। समझा दियक सब। हाँ, नारियलो देबै 100 रुपया के एगो, आ घैला 50 रुपया के एगो, आ छिट्टा 300 रुपया के, आ ई 250 रुपया के डगरा, आ 200 रुपया के कोनिया। हाँ, तऽ ई ने सस्ता बुझलियै में ने? बेच लेबै। नहि, नहि, सस्ता केओ में उधार नहि बेचबै। मांगत नहि दिए के छै। जाइ छी। ठीक छै, ठीक छै। बढ़िया तरीका से बेचब। चल बेटी। अबै आ जाओ, अबै आ जाओ। छठि पाबनि के सामान सब लिअ, अबै आ जाओ। केला लिअ, तब नेमो लिअ, नारियल लिअ, छिट्टा लिअ, घैला लिअ, कोनिया लिअ, डगरा लिअ। अबै जा जाओ, अबै जा जाओ, जल्दी आओ। पाहुन। हाँ। अहाँ बेचै छियै सामान सब? हाँ, सामान सब बेचै छियै। ओ, हम तऽ बाजार जाइ छलियै, आब अहाँ छी तऽ अहें से ले लै छियै। कथी लेबै? कथी लेबै? नेमो एगो लेबै, एगो नारियल लेबै। लिअ ने तऽ। आ एगो अथी कोसिया दे दिअ, एगो कोनिया दे दिअ। दऽ दियौ। हैया लिअ ने। आ केना दै छी पाहुन तऽ? ई नारियल? नहि नहि, तब नेमो। नेमो? हाँ। ई 100 रुपये। 100 रुपये यौ पाहुन? हाँ। तऽ 15 रुपये 20 रुपये कोई नहि पूछे। ए, पहिलुका जमाना सोचैया कि समय कतऽ से कतऽ गेलै। अच्छा ठीक है, कोई बात नहीं। एगो नारियल दे दिअ। नारियल केना दै छियै? ई अहाँके 125 रुपये पड़ि जायत। 125? हाँ, तऽ की 40 बुझै छियै? रुपये नारियल है। 40 रुपये नारियल जा जा अहाँ खरीदै लए आलू की। अच्छा ठीक है पाहुन, एगो अथी कोसिया दे दिअ हमरा। हैया लिअ। हाँ, आ एगो कोनियो दे दे। तऽ कहली पाहुन, एकर दाम बुझल यऽ कते छै? 200 रुपया छै। गे दाइ, गे दाइ, यौ पाहुन, 50 रुपये तऽ देबे करै नहि छी। लैके यऽ तऽ जाउ ओतऽ से, हमरा जादा माथा पेची नहि करू। अरे पबनी के सामान में तऽ कहीं बढ़ा देलकै ये पैसा। कते? हम बढ़बै हाँ? छियै? यौ पाहुन, तऽ एकरो दाम हमरा कहिए दिअ कहि। एकर दाम छै अहाँके 200 से कम नहि देब। गे माय, गे माय। पबने में तऽ अथी छै। यौ, अहाँ तऽ बड़ा दाम कहै छियै, ऐसे नीक तऽ बाजारे से ली अइती रहे हम। कथी बाजार से? तऽ जाउ ने तऽ मंगनीये में आके दऽ देब। आब ओते दूर जाउ? लाउ। तऽ जाउ। लाउ तऽ कते रुपया भेल पूरा? अहाँके भऽ गेल 800 रुपया भऽ गेल। 800 रुपया? आओर की बुझै छियै? गे माय, गे माय, यौ 800 कहाँ से होत यौ? आब तऽ जोड़ियौ ने। भेलै केना तऽ नहि? 40 रुपया आ 50 रुपया। 40 रुपया में लै लए आबैया नारियल, जादे बुझै छियै की? हमरा पाइ दऽ दिअ, अहाँ चलि जाइब। यौ पाहुन, तऽ अहाँके मंगनी कहै छी देबै लए हम? तऽ मंगनी अथी मे आबै छै की? अरे वैसे बात चलू। की बात है की पाहुन, की हाल समाचार ए यौ? ठीक छै, ठीक छै। दोकान खोललिए? हाँ। हाँ हाँ। मंगला बाबा, बुझियौ। अहाँ सामान लेबै लए एलियै? हाँ हाँ, हमरो छठि के सामान सब कुछ यौ कुछ लै के पाहुन छल, यौ। जाइ छलै बाजार। एगो ऊख दऽ दियौ ने तऽ ऊख कम बिसरिये गेलियै। उख लेबै हाँ ले ने तनी लिअ ला ला आब पाहुन अहाँके हो गेल ई कै रुपया दै छियै 50 रुपये ओ 50 गो रुपया भेल हाँ 850 रुपया भऽ गेल हाँ तऽ हम दे देब पबनी के बाद पबनी पाइ कैची दै ने ये यो पाहुन हम दे देब पबनी के बाद अच्छा जहिया मिलबा तहिया पता चलतो यो पाहुन हाँ अरे हल्ला गुल्ला करो बाद में पहिले लऽ हमरा के चलि गेल ये उधारे पूरा लऽ के चलि गेल सामान केना दै छै टाब नेमो 100 रुपये छै 100 रुपये हाँ दूगो दऽ दियौ टाब नेमो एगो नारियल दऽ दियौ हे लिअ 150 रुपया पड़त 150 हाँ कोई बात नहीं और कथी बस भऽ गेलै ओ अथी दऽ दियौ तऽ दीप दियौ तऽ लाबियौ धोइए लइए लै छियै कनि ई सब दिक्कत होतै एक आदमी रहितै तऽ केला पाइ भऽ गेल अहाँके 600 रुपया भऽ गेल 600 केना भऽ गेलै केना ने जोड़ियौ ने आ ई 100 रुपया टाब नेमो भेल तऽ हाँ। 200 रुपया भेल आ नारियल के कए रुपया लेलियै 150 है है की करै छै 150 यौ रुपया ले अथी लेले छै कथी चुकरी हाँ, लेले तऽ छै चुकरी के कए रुपया दिए दीप के भेल ओकरे भऽ गेलै 100 रुपये दूगो 100 रुपये तऽ 300 400 रुपया भेल कए हे रुपया देबै 600 रुपया लागत से कहि ठीक है तऽ बाद में लऽ लेब नेमहा बाद में नहि यौ पाइ दियौ ने यौ ने लाउ लाउ कोनो हम दोसर आदमी छी नहि, नहि, हम आँय? उ सब नहि अहाँ जानी। चिन्है छी अहाँ हमर जीजा चिन्है लागब हम बला अहाँके सार लागब बिजनेस में नहि आ देखल कुटुम्ब जाइ छै छियै यौ। यहाँ गाँव घर के तऽ छियै तै लागी बाप कलुआ छियै तऽ की बुझै छियै अरे तऽ- लुटा दियै हम तऽ पैसा लगा है। थोड़ी भागि जायब हमरा कोन हमरा चिन्है नहि छी? यऽ विश्वास हमहूँ अहाँके चिन्है छी के गो के मौगी आयल हन ए भागि गेल हन लऽ के अरे छठि पाबनि खतम होतै ने तकर बाद अहाँके पाइ दऽ देब हम कोनो लऽ के नहि भागि नहि जायब हमरा एहन नहि सामान लौ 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 यौ मेहमान कैला अहाँ बेइज्जती करै छी कथी? आँय? पाहुन छी अहाँ पाहुन जकाँ पाहुन रहू छी ने। तै लाखियौ हमरो अपना कोइ छै ससुर आन की लोक नहि छै थोड़ी छियै आ कोनो भाग हम थोड़ी जेबै कुटुम लागल हमरा हमरा दऽ दियौ ये! ये! देखऽ देखऽ ससुरारिमे लोक कहै छै ने बिजनेस खोलि के आब हम पछता रहल छी तेहन बैठे छै दुकान चक्का सब आ से नहि के आ मौगियो सब केने छै आ सब उधारिये लऽ लऽ जाइ छै आ ससुर जीके हम कतऽसँ हिसाब देबै आ सामान के सब सटल जाइ छै आ पाइके ठाहे नहि छै एक रुपया नहि बोहनी हमरा जेबी नहि आयल हँ किछु नहि हमरा फुराल हन आब की करू नहि करू से बाबू हाँ दाई कहलियै मेहमान के जे बैठा देला दुकान पर से ओ बेच लेतै तऽ सामान एके बेचते न नमहर के बाद की समझ नहि है ज्ञान नहि छै बच्चा छै जे नहि बेचतै अरे बेचै के हाइट कम छै हमरा बुद्धि छै ओ तऽ ई बढ़िआँ केला बाबू ई काम धरा देला से नीक केला किया तऽ ई काम धंधा करे नहि है घर पर आ खा पी लेता उम्हराल रहता जुआ ताश जे जहाँ मन बसे से खेलत रहता ताहि दुआरे हमहूँ ने सोचलियै कि नमहान के रोजगार खोल के दऽ दै छियै ने अपन टाइमो पास होतै आ सामानो बेचैत रहतै आ ओहिसँ कि छठि पाबनि छै है ने आ छठि पाबनिमे लोक सब मार्केट जाइ छै आ गाँव घरमे खोलि देलियै हन गाँव घरके लोक लऽ लेतै की हाँ तऽ बढ़िया केला वएह ने कहै छै हुआँ तऽ छिछियात घुरती के रहा हाँ। दोस्ती महिमती में बुझला आ केमरो सहिता कोनो बात पूछती तऽ मारे लगती तऽ हाँ आ सुन ना के आ नेमहान के जे पैसा कमेन होतो हाँ। तो अपने रख लिहा ओकरा हाथ में नहीं दिए तो फिर गांजा भांग पी लेते उ ई बात तऽ ठीके कहले चलो ना तऽ देखिए कते हाँ, के चल बेचलकै देखै नहि छियै। बेचलकै यौ पाहुन हाँ। अहाँ सासुर में आके एते महंगा सामान सब बेचबै आँय तऽ महगा छै तब ने महगा बेचै छै जे सुविधा छै से हम सुविधा नहि दै बाजार में जाके देखियौ कते सस्ता सुविधा दे रहल है छियै। ए बाजार में तऽ आओर लूटि लेत बुझियौ एतऽ जते सुविधा मिलत ततऽ बाजार में नहि मिलत सुविधा अच्छा ठीक छै जे भी छै से दिअ हमरा टाइम नंबर दिअ अहाँ हे लिअ 100 रुपये लागत अरे 100 रुपया लागतै तऽ दऽ देब ना पैसा हाँ। खाली केला के घोर लाउ 600 रुपये पड़त 600 रुपया हाँ 600 रुपये आइयो अहाँ तऽ लोक के लूटै छियै ठीके में छठि पाबनि में की बुझै छियै 100 रुपया दऽ दू अहाँके अच्छा ई दूगो उखी दऽ दिअ हमरा ला 100 रुपया पड़त दूगो के अच्छा ठीक छै 100 रुपया लऽ ले पैसा के कोन बात करै हाँ छी तऽ लाउ पैसा अरे पबनी के सामान छै तऽ पैसा नहि देबै अहाँके ई केला के घौर ला कहली हाँ अहाँ के साउसे छी बाद में पाइ दऽ पाइ देब दिअ हमरा ये ये सस्ता देखा देखा सब बाजि के लऽ लऽ के चलि जाइए उधारी अब की जवाब दिए ससुर जी के से नहीं कहे केहन गाँव में हम ससुराल में दुकान खोल के पछता रहल छिया सब सामान हमर लुटा गेल हन माँ तऽ आब घैला बचि गेल आ छिट्टा आबि गेल अथी सूप आब किछु नहि हमरा फुरा रहल यऽ आब की जवाब दिए नमहान हाँ बाबूजी आहा सब बिक्री कऽ लेलियै यौ वाह देखियौ बड़ा आइ कहने छलै तू तऽ कहै छली कि नमहान बेचै नहि बेचै बेचै नहि देखियौ सब बिका गेलै नमहान सब बिक्री कऽ लेलखिन हैं देखै छी नमहान पैसा मांग रखले हता मांग के हमरा दऽ दीह हाँ नमहान चलू भगवान कृपा से सब बिका गेलै, बुझल घैला रहि गेलै, इहो बिका जेतै, कोई बात नहि साँझ तक। के किछु नहि फुरा रहल यऽ, आब की जवाब दियै नहि दियै से। आ सब पाइ तऽ देखतै पूछतै कते पाइ भेल से। हेलो पैसा दिया ना, बिक्री भला त। अहाँ कते के बेचलियै? लाउ ने, उखियारो एकेटा रहि गेलै, कोई बात नहि। ओ की कहू यौ, अहाँ गाँव के महिला सब आ मर्द सब आ सब उधारिये लऽ के चलि गेल भाइ। अरे थोड़ी के बुझा उधारी लऽ के चलि गेलै? हँ। आयो नमहर केहन छी हैं? अहाँके पास दिमाग नहि है सही में, अहाँ बताओ पागल छी, की पागल से कहू? महा पागल छी। सब कहै छलै अहाँ तऽ नमहाने लगबै, पाइ अहाँके थोड़े बुझत, हमरा दियौ ने हम दऽ देब अहाँके। नमहाने लगबै, नमहाने तऽ ओकरे घर बता के नौकरी करबै ने, किया दऽ देलियै यौ? बाप किया रे, नहि बर्बाद कऽ देलकै, ई बर्बाद कऽ देलकै, केहन है बेटुला देखी। पछले ना जब नहीं बिक्री करतो ढंग से त तू पछला कोनो बुझे नहीं आवे है। देखे ना कोन बुझे ला, कते बुद्धि छले जे रखला का बेच के पैसा कौड़ी। जे हमरा की जाने गेलै, हम की जाने गेलै, हमरा पागल कुत्ता का नस्ल की एहन एहन के बेठुल्ला के हम बैठा दे दुकान पर, बर्बाद कऽ के छोड़ देलक ई। कुछ काम के नहीं है कन। की करू यौ? की करू आब अहाँके हम की होतै मालूम है? मारि करू। दू गो बोतू राखि दै छी आ ओकरे बहा बहा के अहाँके ओते पैसा कमायब। अहाँके बात के कुछ नहीं है चलाबे के, नहीं काम कऽ सकै छी, नहीं दूगो रोजगार खोजली ओहो नहीं चला सकै छी, आ बर्बाद कऽ देली हमरा तू तऽ कहा अहाँके। ना तब ओकरा मारे ला कते जोर से दौड़ता, बाप रे। मोगिया के तऽ तू जा जा बुझै छी, किया ने बैसले तू ओतऽ? ज्यादा लबर लबर नहीं बाजल करू से कह देलहुँ हम। ये तऽ देखलियै ने जे पैसा कौड़ी के हाथ में रखने छी कमा कमा के। तऽ किया ने बेचै लए आबि गेलहुँ? अहाँ बुझा नगदा आबि जेता तुरन्ते। तऽ नगदा बाप रे हलुआ हमरा बेटी, अहाँ कुछ काम के छियै? नीपे दोकान हमरा पते दोकान सब है। रिश्ता में कोई कोई के जे सार लागो, कोई के जे सरहजनी लागो, तो हम की कर देब? पूरे गांव से हर रिश्ता लेबो, बना लिया ना। मार करू ओकरा। दानो घरे घरे खाया खिया दा कहाँ के करे छी आरो एक साल जे खर्चे हमरा की चला कहै जात। छी? कुछ न करे वाला छे ये सब राम काम। निकलो जाओ, तू जो तू जो है आ सीधा अपना घर के रास्ता देख ले, अब रुकब ना हमरा घर पर। चल रे। चल चल यहाँ से। जेब त न त की करतै? बाप रे बाप रे, केहन बेठुल्ला हमर दमाद भऽ गेल।